मानि लिअ घर पर छथिन, आबैमे असमर्थ छथिन, ओ केना एहिके लाभ लऽ के यदि स्मरण लोक करतनि तऽ गंगा जी पहुँच जाइ छथिन ओतऽ, तऽ हुनका ओ कुंभे स्नानके फल प्राप्त हेतनि। जे एगो स्नान, पहिल स्नान 14 तारीख तिला संक्रांतिके दिन भेल, दोसर स्नान 29 तारीखके छै आ तेसर स्नान 3 तारीखके सरस्वती पूजाके दिन छै। हम शरण में हे गंगा मैया, लेलहुँ नाम अहीं के हे, लेलहुँ नाम अहीं के हे जननी, भेलहुँ नाम अहीं के हे। नमस्कार, जय तीर्थराज, जय प्रयागराज। अखन हमसब महाकुंभ में अहाँ सबके लगातार अपडेट दै छलहुँ हेँ, एक एकटा खबर देखबैके प्रयास केलहुँ। एहि क्रममे आइ हमरा सबके कही तऽ प्रयागराजमे ई अन्तिम रिपोर्टिंग कऽ रहल छी और अखन हमसब संगम तट पर छी। हमरा साथ पूरा जे अहाँ सबके देखेने रही जे मिथिलाके सुप्रसिद्ध कथा व्यास नटवर नारायण जी छथि, संगमे सब टीमके सब लोग छथि और पंडित सब सेहो छथि। हम चाहब जे एतऽ हिनको से किछु बातचीत करी। आब ई महाकुंभ जे लगातार 12-13 फरवरी तक रहतै, एहि क्रममे कोन कोन स्नान छै, कि आब एबाक चाही कि नहि एबाक चाही, सबटा विशेष बातचीत करब। सबसँ पहिने स्वागत है फेरसँ अहाँके एहि चैनल पर। बहुत बहुत राधे राधे सब गोटेके। व्यास जी, अखन हमसब लगातार 10-12 दिनसँ छै कथा भेलैए और बहुत आनंद एलै। आइ अंतिम दिन छै और गंगाके पुनः स्नान केलहुँ हेँ। आब हमर दर्शक सबके ई एकटा लालसा छनि जे आब कोन स्नान हेतै, फेरसँ एबनि, कहिया आबि सकै छै? प्रत्येक कुंभमे ई 4 जगह जे कुंभ लगै छै, हरिद्वार, तीर्थराज प्रयाग, उज्जैन, नासिकमे, हरेक कुंभमे मुख्य रूपसँ 3 टा अमृत स्नान होइ छै। जेना पहिलुक भेलै 14 तारीखके, दोसर हेतै 29 तारीखके आ तेसर हेतै 3 तारीखके। आ ओहिके बाद लोक पूर्णिमा, अमावस्या, शिवराति जतेक स्नान, रोज स्नान, प्रत्येक दिन तऽ अमृते स्नान छी, लेकिन 3 टा जे मुख्य स्नान छै से वास्तविकमे संत महंतके छियनि, यहाँ सामान्य व्यक्तिके नहि छियै। ओ सब तऽ रोज स्नान नहि करै छथिन, तऽ हुनका सबके लेल 3 टा निश्चित कयल छै। आ ओहि दिन कतहु स्नान करबै ने तऽ अमृते शाही स्नानके फल भेटै छै। कतहु आ जे मानि लिअ घर पर छथिन, आबैमे असमर्थ छथिन, ओ केना एहिके लाभ लऽ सकै छै? ओ अहाँके ओहि दिन यदि अहाँके नहि आयल हैत तऽ जलमे गंगाजल मिला दियौ, तिल मिला दियौ, देहमे तिल लगा लिअ आ तीर्थराज प्रयागके स्मरण कऽ, गंगा महारानीके स्मरण कऽ कऽ गंगा गंगेत यो ब्रूयात योजना नाम सतैरपि, हजारो योजनसँ गंगा जीके यदि स्मरण लोक करतनि तऽ गंगा जी पहुँच जाइ छथिन ओतऽ, तऽ हुनका ओ कुंभे स्नानके फल प्राप्त हेतनि। और अहाँ सबके जेनाकि पता चलल जे एतऽ बहुत लोक छथिन जे आबैमे असमर्थ भऽ जाइ छथिन कोनो भी कारणवश, तऽ ओहो गंगा स्नानके लाभ लऽ सकै छथि। और एतऽ बहुत रास पंडित सब छथिन जे अहाँके कही तऽ नवयुवक छथिन, लेकिन नवयुवक होइतो अहाँके बहुत सुन्दर अपन मंत्र जापसँ एतुका जे योग सिद्धि छनि से केलथि हन। तऽ पंडित जी, अहाँ एतेक दिन रहलियै, बहुत रास की कहबनि गंगा तट पर किछु? सबसँ पहिने सब गोटेके नमस्कार, राधे राधे, जय गंगा मैया। गंगा महारानीके स्मरण केलहुँ, गंगा स्नान केलहुँ, बहुत नीक लागल। साप्ताहिक श्रीमद् भागवत कथा पारायण हम सेहो केलहुँ, बहुत नीक लागल। आओर एतऽ विगत 10 दिनसँ हमसब एतऽ रहि रहल छी, सब दिन प्रत्येक दिन हरेक दिन गंगा स्नान केलहुँ। बहुत सुन्दर देखैके नजारा छै, बहुत नीक छै। संत महात्माके दर्शन भेल आओर सब गोटेके आशीर्वाद प्राप्त भेल। गंगा स्नान के लाभ तऽ एना गुरुजी बतेबे केलखिन, अहूँ किछु कहऽ चाहबै? जी, तऽ जे गुरुजी बतेलथि ओ ठीके छलै। गंगा स्नानके वएह 3 गो स्नान छै, जे एगो स्नान, पहिल स्नान 14 तारीख तिला संक्रांतिके दिन भेल, दोसर स्नान 29 तारीखके छै आ तेसर स्नान 3 तारीखके सरस्वती पूजाके दिन छै। हम अहाँ सबके विजुअल पर देखा रहल छी जे अखन 29 तारीख के जे शाही स्नान आबे वाला छै ताहिके पूरा जोर शोर से तैयारी सेहो चलि रहल छै और अखनो गंगा तट पर अपार भीड़ छै। देख सकै छी जे प्रत्येक दिन करीब करोड़ों लोग गंगा जी में डुबकी लगाबै छथि और अपन जीवन के कृतार्थ करै छथि। एहि क्रम में हमरा सबके साथ बहुत लोग छथि। हम चाहबनि जे एकटा हमरा साथ राजकुमार भैया सेहो छथि और बहुत सुन्दर बैंजो बजबै छथि। हिनको से भैया केहन लगलै कार्यक्रम अहाँ सबके रहलै? और एतऽ बहुत रास मैथिल भक्त सेहो संगे विदेशी सब सेहो आबि कऽ अहाँके प्रोग्राम देखलथि, की कहब? बहुत बढ़िआँ लागल। हमसब आयल छलहुँ, मतलब हमरा सबके आइ वापसी अछि। और ई प्रयागराज अहाँके अमृत स्नान 144 सालके बाद फेर औतै। तऽ आब संगम तऽ मानि लिअ फेर 3-6 साल पर एतै। आ ई महाकुम्भ छै, तैँ सबसँ आग्रह अछि कि सब आदमी आबि कऽ स्नान करी, जिनका सुविधा हुए आबि कऽ। चलू, वीडियो के अंत करब और अहाँ सब देख सकै छियै जे हम सब आदमी अहाँके गंगा जल सेहो लेलहुँ और हमरा सबके सबसे महत्वपूर्ण लोक जे हमरा सबके अहाँके समय समय पर जेना घरमे एक दोसरके लोक देखभाल करै छै, तहिना हमरा सबके नाश्ता पानी, चाय, भोजन सबटाके व्यवस्था करै छलथि हन। ताहि दुआरे हम चाहबनि जे हमरा चैनल पर हिनकर बहुत अहम रोल छनि। तऽ स्वागत अछि मामा जी अहाँके। बहुत बढ़िआँ। की कहबनि, अहाँ एतऽ एलियै गंगा स्नान के लिए, हमर बहुत रास दर्शक एहन छथि जे गंगा स्नान करऽ चाहै छथिन, तऽ अहाँ की हुनका अपन अनुभव बतेबै? सबके आशीर्वाद दऽ रहल छियै। आशीर्वाद दऽ रहल छी। राधे राधे। एना तऽ बहुत लोक एतऽ आयल छलखिन हन, लेकिन एहि सबमे सबसँ प्रिय अगर कही ना तऽ हमरा सबके समय समय पर इंटरटेनमेंट देनाइ, हमरा सबके भक्ति भजनसँ जोड़ि कऽ एक एकटा हास्य प्रसंग सुनेनाइ बिन्दु भैयाके एहिमे अहम रोल छै। आओर बिन्दु भैया, हमर बबलू भैया, हम सब आदमी घूमै छलहुँ हेँ जतऽ एकटा अलग आनन्द आबै छलै हन। तऽ बिन्दु भैयासँ चाहबनि, बिन्दु भैया एकटा पैड वादक छथि। भैया, केहन लगलै? सबसे पहले जय मिथिला, जय मैथिली। सबसे पहले तऽ भाई शक्ति के हम सब बहुत बहुत धन्यवाद देते। एटीएम न्यूज के माध्यम से हमर सबके मिनटो मिनटो पल पल में रिपोर्ट अहाँ सबके सुनेलखिन शक्ति भैया, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सबके बहुत बहुत धन्यवाद। और ये सारी श्रेय हमारे गुरुदेव भगवान पूजनीय श्री नटवर नारायण झा जी के सान्निध्य में हम सब ये पुण्य के प्राप्ति कर लें और जिनका बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। वीडियो के अंत में हम चाहब जे एकटा भजन होइतै तऽ बढ़िया लगतै। भैया, एकटा भजन अहाँके। एलहुँ हम शरण में हे गंगा मैया, लेलहुँ नाम अहीं के। एलहुँ हम शरण में हे गंगा मैया, लेलहुँ नाम अहीं के। लेलहुँ नाम अहीं के हे जननी, भेलहुँ नाम अहीं के। एलहुँ हम शरण में हे गंगा मैया, लेलहुँ नाम अहीं के। समस्त मिथिला मैथिल के राधे राधे। हमसब त्रिवेणी स्नान केलहुँ हेँ और महाराज नटवर नारायण जी के सानिध्य में हमसब आयल छी। बहुत सुन्दर, बहुत अद्भुत दृश्य लागल अद्भुत हमरा। दृश्य एहिठामका अइ। आउ, अहूँ सब जते श्रोता छी, जते भक्तगण छी, आउ, गंगा लाभ उठाउ, कुंभ स्नान करू। धन्यवाद। तऽ वीडियो के अंत करब और हमसब अहाँके एकटा रिपोर्ट के माध्यम से ई बतेलहुँ जे तीर्थराज प्रयागराज हमरा सबके जीवन में कतेक अमूल्य जगह अछि। और कही तऽ भारतवर्ष नहि अपितु पूरे ब्रह्मांड में ई महाकुंभ 144 साल बाद जे लगलै है से हमरा सबके जीवनक बहुत अमूल्य चीज अछि। तऽ अहूँ सब निश्चित रूप से एक बेर आउ, एके दिन के लेल आउ, लेकिन गंगा स्नान के लाभ अवश्य लिअ और जीवन कृतार्थ करू। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज मिथिला।